कते टाइम लगे है चाय बनै ला, जेना देह में फुर्तिए नहीं रह। जा कहे नहीं छे चाय बनबै ला ता चाय नहीं बने ही, बिना कहले अपने मन हमर हाथ में चाय नहीं एते। एते टाइम लगे है चाय बनै ला? जल्दी लाबो चाय, आ पाक लागत है कनी। पाक लगल कि नहीं चाय? बढ़िया से बड़ी खान से चढ़ल छलै। चीनी कम है। कम है चीनी? एकरा कम कहे है? बेसी है। बहुते बेसी है। जब तू एमे आदी देना छ, इलायची देना छ, तो ओकर स्वाद आबऽ पड़ले कि नहीं चाय में? लाउ ने माय, तऽ दोसरा के बना दै छियै। भऽ गेलै, ओते धन के बर्बाद करे ला नहीं जानो, बुझला कि नहीं? हम इहे पी लै छी, आ दोसर दिन दिन से चीनी कम दियल कर। कदी फैक्ट्री हबौ क्या? चीनी देबै। थेथर सब मिलता। माये, खाना में कथी बनतै? कथी सब है तरकारी से? परोड़ है आ भंटा है, कोबी है। और बच्चा और फटकल छ? हाँ माय, फटकल। तो जा, खिचड़ी बना लग। खिचड़ी बनतै माय? केहन, सादा वाला कि मिक्स वाला? मिक्स वाला बनतै, मिक्स वाला बनतै। बाप अरेज के दयाल छ आय, तू मिक्स वाला के नाम कहि लेलो। नहीं तऽ जा, सादा बनिया जा। बिना दालि वाला कि? दालि कथी बाप के खेत में उपजै है दालि? नहि, पानि वाला। सादा कहलिए तऽ सादा, नून पानि। हरदियो हेतै तऽ दिह, नहि हेतै तऽ छोड़ि दिह। माये, जब खिचड़ी बनतै तऽ आलू के चोखा बना लै छी। बाप तऽ आयल छै तोरा आलू आँय? कहलिए सादा खिचड़ी बनतै तऽ सादा खिचड़िए बनतै। बुझि गेलियै। आ एते घी खसा दिह। घिउ माय? जा। घिउ कनिके हबऽ लेकिन। कनिके है तऽ बड़का के धऽ दिह, जा। अच्छा। जा। जाइ छी। आदमी तरकारी रहै, एतेक तरकारी दैत रहै खिचड़ीमे, एतेक, ओते तरकारी बचतै तऽ दुइ छाक होतै। सिटियो नहीं मारे, सब दिन खिचड़ी खिचड़ी खाते खाते मन थाकि गेल। खिचड़ी खाइते खाइते नहि हमर अतरी कमजोर भऽ गेल। आब हमरा कथी कहै छी आँय? हमहूँ तऽ उहे खाइ छियै ने मायके। आब कोइ कुछो कहि सकै है दीदी? न, ओकरा तऽ के किछो कहते, जे अपन बाप पर जे अड़ल रही तऽ रहबे करी ने। ओहि दुआरे डरे डरे अपन सब चीज कऽ दै छियै। हम अपना घरे रंग बिरंग के चीज खाइ छै, आ आइ लऽ लिअ तऽ बुढ़िया दालिओ कहियो नहि करऽ दैत रहै है के। हम कथी कहै छी कनिया, हमरा बड़ जोरसँ भूख लागल, किछो बना दिअ हमरा। खिचड़ी? नहि, खिचड़ी नहि है, कियाकि हमरा करो तोरो चाही, बुझलियै? हमरा आगेसँ सर्दी भेल हँ। हम गोर लगै छी, हमरा बुढ़िया से जूता नहि खाइके है। सेंट सब बुझि जेतै घरमे कथी बनी है। एकटा मिरचाइयो जे तरबै तऽ ओकरा सुगंध नाकमे चलि जेतै, बुझली? खिचड़ी खा लेब। खिचड़ी खाए पड़तै। सिटियो नहि मारै है। सुनू ने, कथी कहै छियै यै? बाप रे बा, जेना बहिर भऽ गेल तेना सुनबो नहि करैत रही एक बाजीमे। कथी कहू ने। कहलियै कथी, जहिया से बेटीके बियाह केलियै ने तहिया से हमरा बेटीके बड्ड याद अबै होबै यै। ऐ तोरा एना चिंता वाला याद के लाबे हो? ऐ कोना हम गरीब घर में बियाह केने छी? ये धनी के घर में बेटी के बियाह केने छी तऽ कथी बेटी के बिसरि जाउ, से कहू तऽ। सर में ना ओना चिंता वाला याद नहीं कर, खुशी से याद कर बेटी के। खुशिये से याद करै हाँ। छियै। हम कथी कहलियै अहाँके? कथी? से जहिया से बियाह भेल तहिया से तऽ कहियो नहि गेली देखऽ लागी, भेंट करऽ लागी बेटी के। हाँ, तो ओना टाइम मिलते तब न जेबै। कले सचिव साहब से भेंट लेती आए। आइ छोड़ि दियौ, सचिव सर से काल्हि भेट लेबै। आ कथी कि जाउ ने बेटी गाम पर, बेटी के देखियौ ने एक बाजी। झोरा ला, जाइ छी। झोरा छोड़ दे। ओना कथी कथी स्टाइलिश नहि सार, हम पूरा स्टाइलिश छी ने, एहने जेबी। जाइ छी, ऑटो पकड़ि के चलि जेबै। फेर तऽ जायब ने तऽ फेर जायब चौक पर, सुनै छियै? आइ सने सुने से कुछो कुछो कीन लेबै, बेटी लागि हमर लऽ लेब से सब। ए तरीक पर निक जगह किनबे, तू केना टेंशन ले छै? हे। अइ ने। यै। आइ। आइ हमर बेटी के ने अनार बड पसंद है, 2 किलो लऽ लेबै अनार। ठीक है, ले। जा, फने चलि गेलै बुढ़बा। चिंता लागल रहै बेटी पर, चिंता। बुढ़बा भेंट करै तऽ कम से कम कहती ने केना है नहीं हमर बेटी। हम तरकारी किनै लए गेल छलियै तऽ चारि गो फूल छलैया 1.5 किलोमे। गए सौतीन बेटी सब, कनि बाहर आ तऽ, बाहर आ। हाँ माय। कतऽ गेलै कोबी? कोबी कतऽ गेलै? कोबी माय छिते डलिए में है। छिते है? हाँ। ओतने छलै? ओतने मतलब जते छल। मतलब मतलब गलत समझाबऽ लगै छी, मतलब मतलब। माये। कथी? मम्मी कहली कनिया के नहीं तरुआ छानि दिल तऽ छानि दिल। तरुआ? हमरे खाय के मन करे। कखनी बनलै तरुआ? कखनी बनलै तरुआ? खाय के मन करतौ तऽ तू तरुआ छानि के खेबे? माये दीदी के नहीं मारियौ ना, अहाँ काल्हि नहीं चलि गेली मंदिर तऽ दीदी के रहे भूख लागल तऽ तैर देलियै हम। तैर देली? ओहो हमरा से बिना पूछने, ओहो हमरा से बिना पूछने तू तरुआ तैर देली? तरुआ जब बनै है एक महीना छोड़ के एक महीना बनै है तरुआ तो तोरा कथी के हिसका लागि? हमरे खाय के मन। नहीं नहीं, हमर बाप तोरे सब खातिर संपत्ति अरेज के गेल हा। आय जब तू सब राज करही हम भिखारी नहीं रहो। लाज नहीं होय हा? अभी एहन गलती नहीं होती, अब नहीं नहीं बनेबी आब दिन से कभी। हमरा से बिन पूछना आय दिन के बाद जो कुछो बना के खेले तो सीधे घर से निकाला कर दे, बुझले कि नहीं? माय अखनी चाय बनैए कि कॉफी? बाप के खेत हौ कॉफी के? आय तब तक चाय बना दे जो, आ कॉफी ना हफ्ता में एके दिन बने है, बुझले कि नहीं? तऽ चाय दूध वाला कि पानि वाला? पानि वाला। तऽ दूध है के माय? दूध होइत रह दे, औंट के राख, काल्हि चलते, काल्हि दूध नहीं लेबै, बुझली कि नहीं? सब दिन हम दूध लू, सब दिन पैसा खर्चा करू, एते महंगा भऽ गेल है दूध। आ चाय के बढ़िया से पाकला के दे, आ इलायची नहीं दिह, बुझले कि नहीं? बुढ़िया जे है एगो नाम ल नहीं धनिक है आ करने एको रत्ती नीक नहीं है। बाजू न फेर फेर मार लगती। कुछ नहीं बाजू, जहिया से बियाह कऽ के एली ने जहिया के बुढ़िया के ने बोली सुन सुन के सुन सुन के घर में रहल छी हम। न फेरो सुनि लेती कतौ से। जाउ हम चाय बना दै छी। कथी कहू हमरा तऽ अब सब दिन के बुढ़िया एहने है तऽ ओकरा लागल मुँह लपटी तऽ आरो मारती मुँहे मुँहे। बना दै छी हाल हाल। ओहो, बिन कहल मेहमान चलि एलै। सब दीदी प्रणाम। नमस्कार। नमस्कार नमस्कार। बैठू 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 ना, ठीके है। चढ़िए। हाँ चढ़ियौ ने, नहीं टूटतै। तब छोटकी। दीदी। छोटकी। हाँ माय। बाप एला, गोरला गोरला खा। बेटी चाय। नीके से अयला ने बाबू? हाँ ठीक है लिया। दिक्कत दुक्कत तऽ नहि भेलो गाड़ी घोड़ा में? नहीं, रिजर्व कर ले लिया गाड़ी के। जब बाबू एबो करला तऽ फोन एक बेर कऽ देता ने। अब मोबाइल धर फर कते पूछना छ कि ओकरा एलै या चाय बना के देबह से नहि? हमर बाबू चाय कहाँ पिए है, कॉफी पिए है। तखनी कथी कहलियो या? चाय में कथी खराबी है? नहीं पीते बाबू? आय चाय कहियो नहीं पीने है हमर बाबू। कथी पिए है त? लेबे टी? नहीं सब देवे, मात्र कॉफी। चाय चाय पी लू आइ समझू, जा बना के धक चाय। कॉफी नहीं है? कॉफी कॉफी नहीं है। कॉफी खत्म भऽ गेल है, हम बरू साँझ में लाबि देबो। आय, एतऽ नहीं बिकाय है कॉफी, ओना दूर बिकाय। काना के कॉफी बड़ पसंद बउआ कहत रहे है। हमरा? हाँ। हफ्ता में एक दिन पसंद है। तब समधिनी केना, समधी के हाल समाचार सुनाओ। बड बढ़िया से समधी के हाल खबर बड बढ़िया। कमाई धमाई होई ने? हाँ होई कि कमाई धमाई कैले नहीं कमाई धमाई हमरा होतै? कमाई बकरी लात लागि गेल है। हमरो लागि गेल है। हाथ तोहर कंट्रोल में नहीं रहत, लेकिन कनी देर पहले पीने छलियै तऽ नहीं बनैत हन, एके कप बनैत हन। बाबू हाँ तो अकेले पीतिए कि नहीं? ठीक है पी पीऊ समझी पी। बिस्कुट नहीं है बाबू? बिस्कुट से कहाँ दुनू मल पकड़े है, बूढ़ सूढ़ भेलिए आब समझिए तऽ कथी बिस्कुट खेबै, तीत लगे है। नहीं नहीं समधिनी, कॉफी के आदत है। नहीं ने जतेक बहु नहीं ततेक लहठी समझिए। आय, ताले अहाँ चाय पीऊ, हम खाना दिअ कहि दै छियै कनिया के, चल। अभी कोनो जरूरी बाबू हम अबै छियै पिए। तोरे चाय हमरा ठीक नहीं बुझाय। खाना बना दे। माय कोबी है आ परोड़ है, तरुआ छानि दै छी। आइ बिसरि गेली कोन दिन है बिसरि गेली तू नहि तऽ नहि बिसरल छी ने तऽ आइ शेड्यूल है बैगन के दालि भात आ बैगन के तरकारी बा बढ़िया से जो माइये बाबू आयल है तऽ कथी भऽ गेल बाबू आयल है तऽ 56 प्रकार खेतै बाबू हमर हम जे कहै छियौ ने ततने सुन ककरो बाबू आ माय से कोनो मतलब नहि हमरा बाबू के बैगन से इन्फेक्शन भऽ जाइ है कोनो इन्फेक्शन नहि हेतै खेतै नहि तऽ अपने ठीक भऽ जेतै जो बना के जो बना कहाँ दुनी इन्फेक्शन भऽ जाइ सौंसे तऽ इन्फेक्शने भेल बुझाइ देहमे आ कहाँ दुन बैगन खाइ तऽ इन्फेक्शन भऽ जाइ बनो चुपचाप हमरा बाबू के बैगन खाइ तऽ सही में भऽ जाइ माय विश्वासे नहि करे हम केना के बैगन के तरकारी करियै आब जे ओ कहि देलको नहि आब बनाबही पड़तौ आब तरुआ के नहि नामे बिसरि जा बना दै छियै अपन केहनो के खा लेतै बेटी दूरा पाइली भूखे तऽ हम जाय नहि देबै ने केहन भऽ गेलै बुढ़िया बनल भी मोबाइल में बैगन छै बाबू बैगने है अरे, बैगन धऽ देने छियै एहिमे। उहे तरकारी बन बैगने के है? कैल आदमी नहीं खाए है से जानवर खाए है बैगन ए, सब दीदी बौआ के मछली है बैगन हौ हाँ बैगन ही खाइ छियै। बाबू नीक से खइया तोरा आय बौआ छोड़ ये बड़ टेस्टी हो लेकिन गमक ठीक हो हाँ हमारे घर में टेस्टी बने है बड़ बड़ बढ़िया बड़ बढ़िया बड़ टेस्टी है टेस्टी अब अहीं के बेटी सब बनेना है नहीं, केहन बनेना है से तो उहे सब जानती आ समझी मुँह पे बीच के है नहीं घोकै से जाइ है चमड़ी लूज भऽ गेलै ए दालि बड़ बढ़िया दालि है लेकिन समधी आय तरकारी कथी थारी में फेंकेतै या खाली दाइले जगबे लऽ लऽ कऽ खाइ छी नहि तऽ खाइ छी खाइ छी। तरकारियो खइयो ना ओहि साइड में बैगन कैले निकालि कऽ धऽ देलियै अभी दमा उठि गेल समधी दमा बाबू के गर्दन कुछ कुछ आए लगल आब खूब खोखती देखी ना बाबू पानि पिए ना पानि पानि गेलै पानि पियो, पानि तो दालि दालि दियो आरो दालि दे खा ना तू माय ये तरकारियो है दालि केलो ते तू जियान करे ला चाहे छ दालि छोड़ दे हाथ तरकारी दे खइते बाबू हाँ जब नहीं खाए के मन कर छौ तो छोड़ देबो ए सुटिया जो छोड़ दिया चल से जो तू माल हौ घर में नहीं है माल जाल खा समझी अनजियान नहीं होए करे ला जाने जो छ ला बाबू नीक से जइहा कोनो चीज के दिक्कत तऽ नहि भेलो ने रे बौआ अब दिक्कत तऽ मन में हो लेकिन अब तोरा सुना के हमरा कथी बात हम फंस गेली बौआ हम जे जैती तोरा घर के लीला तऽ हम तोरा एहिमे धरबे नहि करती छोड़ो ना बाबू आब जे लिखल रही से होबे करी बुझला आब ओहिसँ हम बदलि नहि सकै छियै बुढ़िया ओहने है बेटी ई तोहर घर जाओ अब केहनो का अही घर में रहिए बेटी दुख सुख सबके नसीब में है मिले है लेकिन नहीं झगड़ा लड़ाई करी हम नहि करै छी सब बात बुढ़िया के मानै छी अब ओना हम खुशे छी बेटी तू टेंशन नहीं ले टेंशन नहीं ले पूछि के फोन करिहे बाबू नहीं हेतै सुन ना आँय कनी आईफोन लेबही तू देखी ता नहि लेबै अखनी हम जा ने बुढ़िया ओहो ला बजतै कहतै बाप देलकै ओते महगा मोबाइल मोबाइल वाला बजता सर क्या नहीं करेगी यार आय सर हमरा आरके ट्रैक पे तऽ थुथुन झाड़ि देबै लेकिन हमरा बेटी के दुख देख कोनो बात नहीं है जब तक कनिकिया के कते बड़ तऽ 10 से 15 साल जीतो देखलिए धुक धुक करे हो ओकर सास होते बाबू जा लेट भऽ जेतौ तोरो तऽ कहै छै चोरा छिपा कऽ रखिए ने ने चलाई है। नहि लेबै बाबू, कतऽ चोरा छिपा कऽ चलेबै? बुढ़िया 24 घंटा आगे पछे रहै। से ठीक है ने, बताए और सामान पठेतौ तऽ हम देबौ, रखिए चोरा कऽ। होते चा आइ हमरा बाबूके एकटा कॉफी एकरा नहि जुड़लैए, भण्टा नहि खाइ से भण्टा जबरदस्ती खिएलकैए। केहन रावण है, अपन खरखंदा नबी तऽ हर चीजसँ अगाड़ी रहै। सौतीन बेटीके बाप जे आयल छलै तऽ बोलू बापेके हिसाबसँ खाना बनतै, तरुआ बनतै, बघरुआ बनतै। ई नहि बुझै एकर बापके घर नहि है, हमर घर है, एहि लए हमर हिसाबसँ खाना बनतै, हमर हिसाबसँ हरेक काम होतै। तऽ छियाही बेटी नहि तऽ जल्दी लाबऽ चाय, गर्दन कुचकुचाय लागलै, टाइम भऽ गेलै चाय पियैके। लबै छी चाय माय। चाय नहि पीते आइ कि हम। लाबऽ जल्दी, कनि होतै तऽ बाधो दिसन जेबै। भऽ गेल ओ काम? हो माय, भऽ गेल काम। भने कऽ लेल हन ओ काम, एकटा जपाले छलैया। एकरो दिह चाय, एलैया कनि थाकि के, बड़की थकान दूर भऽ जाइ चाय पिए तऽ। तो अपना ला नहीं बनेला? हम नहि पीबै, पी लिअ। कथी भेल माँ? कैले ओहिमे चायमे नून देल है आँय? नून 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 है चायमे दीदी? कति मीठ लगे चाय, अहाँके नुनगर लगे हो। चाय मीठ लगै छ? हाँ तऽ कथी तऽ पीउ तऽ। चाय मीठ लगै छ? हाँ, मीठ से तऽ घोटाइ नहीं है माय। चीनी देने छियै, अहाँके नूनगर बुझाइ है माय? हमरा नुनगर लगै चाय। देखियौ, बेकारे फेंक देलियै। अहाँ दोसरो के पी के चेक करैत चिन्निये है दीदियो वाला चाय में। अहाँके कथी है कि मतलब झूठ बजै छै? देखो, हम अहाँके आगू में पी के देखा दै छी। साँचो ने तू पिए छ चाय है? हम ठीक है, हमरा चाय नुनगर लागलै, बुझला कि नहि? जा जा जा, खाने बना, बता ले, खाने खा लेबै। कनिया, नून से तऽ घोटाइ नहीं चाय। घोटाया तऽ केहनो के एक्टिंग तऽ कऽ लेली कि ने? ओहि बुढ़िया के एहने एहने काम तर पैबी, जेहने हमरा बाबू के बेज्जत कऽ के पठेलकै ने, देखियौ खाली। बुढ़िया के अथी करे ला एना करै छियै? हँ भने, हम तऽ अहाँके कहनो नहि छलियै, लेकिन अहाँ हमर बात बुझि गेली सरे। एहने दिमाग लगाउ कनिया, एहने। अहाँ एते दिनसँ केला नहि लगेने छलियै? ए कनिया, हमरा डर से फुरेबे नहीं कर छल, हमरा दिमागो काम नहीं करे छले। कोई बात नहीं दीदी, आब हम एलियै ने, देखैत जाओ ओहि बुढ़िया के कथी कथी होई। हाँ, बड घमंड भ गेल बुढ़िया से के। जहर ही केना पी है। कनिया कनिया, बुढ़िया के सोच कर, हम तऽ यार साथ देबे। सर, सबटा हमरे गलती सर। ओहि टाइम में हम सुध बुध लगा लेने रहिती और घर के कनिका पता लगा लेने रहिती तऽ हमर बेटी आइ फसान में नहीं पड़ैत। बेटी के हम फंसा देली, हमरा बुझाइए माथा नहीं काम करे अब सर, टेंशन से फट। ये अहाँ कब भी एलियै? एहि लए कथी भन बनाइ छी? भीतरी नहि आबऽके चाही अहाँके। ये ये कथी कहू, बेटी लगल छलियै। हाँ, बेटी बेटी बढ़िआँ है कि नहीं? आई बेटी तऽ हमर बड़ बढ़िया है, लेकिन ओकर साउस करी किया बर्दाश्त अकेला हमरा बर्दाश्त। आये, जब हमरा एक दिन में एहन दशा कऽ देलक तऽ हमर बेटी केना के ओकरा घर में रहैत होतै? कते दशा करैत होतै ओकरा? टेंशन से माथा फटैया। आइए, ओ कुछो कहलक अहाँके बेटीके लऽ के? बेटी के लऽ कऽ नहि कहू तऽ, हम कहियो चाय पी छी कि कॉफी पी छियै? से तऽ चाय नहि पी छी अहाँ। तऽ बौआ हमर कहलकै हमर पापा पिए कॉफी, लेकिन हुकुम चला कऽ करी किया हमरा ओ चाय पिए लगा। आ तब खाना बेरी में भंटा हम कहियो खाइ छी? पूरा देह चुलचुलाइया पछाड़ी और में। अहाँ भंटा के लेबै के मतलब आइ? भंटा जबरदस्ती हुकुम, ओहो में हुकुम चला के खिए लगा। अब बेटी घरे गेल छलियै, अब बेटी घरे जमा लड़ा ओकरा से मौगी से सेहो नहि भेलै, छोड़ि देलियै। बेटी के समझा देलियै, चलि गेलियै। अब की होतै? भने नया कुछो बजली, हमर बेटीके तऽ नसीब फूटि गेलै घरमे बियाह कऽ कऽ। ये ताहि दिनमे अपना सुनते नहि बुझली, ठका गेलै बेटीके बियाह कऽ कऽ। ई बात सब बौआ के नहीं सुनाब, बेसी बौआ के नहीं सुनाब, अपना मन में राख लिया। अपने मन में रख, लेकिन एगो बेटी छ फूल जेहन रखने छल, कते दशा करैत होते ओकर साउस ओकरा। लाबऽ ने, भूख आइ बड़ी कसि कऽ लागि गेलै। बुझाइ राति सबेरे खा लेने रहियै, ताहिसँ भूख लागि गेल की। दीदी, आइ पानि लऽ कहियौ कनिका। हँ ना, आबऽ पानि, हम खा लै छी, तोँ सब खा लीहऽ। कथी भेलै माय? लू माय पानि। नून नहि थोड़े, चीनी देने छै दालिमे। अहाँके जीव बिगड़ि गेल हन। नून केना कऽ, चीनी केना कऽ धऽ देतै दालिमे जब नून पड़ै तऽ? कथी भेलै? एहिमे नून पड़ल है कि चीनी पड़ल है? माय यै। कथी भेल? कथी भेल? दालिमे चीनी पड़े है? नहि, नून। ताहिमे चीनी कैले मिललै? एहिमे चीनी कैले मिललै? हम चीनी मिलेनी नहि छी, नूने है। नूने है? हाँ। ले खाइ, खाइ सो तीन बेट, खाइ खाइ, हमें लगे होता है। नहीं, नुनगर लगे है। नून कर लगे है। तू सब हमरा पढ़बै छै मिल का। एमे एमे नून है। अरे माय, नुनगर लगी, मीठ नहीं लगी, बुझलिए? ये माये, नहीं हम खाइबे, हम कहै छी थामू ना। कथी के हाथ के बड़ जे आगि लागल है देह में? नहीं बड़ अपन धन संपत्ति के जा खाओ तो फुकने। हाँ, त अपन धन संपत्ति सहित के अपने ला राखू। मिलै नहीं छै चीनी ओहिमे। कथी कहबे अहाँ हमरा? तकर मतलब तू जान के मिलन छी? जान के। ओ दिन चाय में नून मिलेने रही जान के, कले नहीं मिले दिसे। अच्छा, तब दुनू के षड्यंत्र हो ना? हम कहै छी अहाँ के बड़ धन संपत्ति हवा, हमर बाप के अहाँ बेज्जत बात कऽ के पठैली। आँय, जे चीज नहीं खाइ छै हमरा से खियैली। हाँ, तऽ कैले नहीं खियेती? आँय, तोहर बाप के घर हुई? ठीक है, अपन घर में रहू अपने, हम सब नहीं रहै छी, बुझलिए? नहीं नहीं, चिंता निकल, दुनू का दुनू निकल, अभी निकल तू। जेना बुझाइ है बेटा सब बियाह नहीं करेने है, नौकर कीन के लाबि लेने है। ई नहीं करता, ऊ नहीं कर। कथी कहिया हरियर तरकारी खाइ ला दै छियै? आँय, खिचड़ी खो तऽ दालि भात खो, तरकारी के इतना दै छियै? ओही सन आदमी। ई तोहर बाप के करे जी। हाँ। आइ बनेलियै ये सजमनि क दिन पर। हम नहीं बनेबै, हमर मन, हमरा जे मन हेतै से करबै। नहीं बनाय कनिया, कथी कहै छै? घर में नहीं रह। रहबै नहीं रहू, अहाँ रहू आ खाइ बका। जो तो है, जो जे जे मन कथी होन करू? से। कथी करू? एहने मुँह ठोर पर घर में रहू। यही मान, धन संपत्ति सब दिन काम नहीं देत से बुझलू। नहीं नहीं, तू सब खाना बनबै के हमरा धमकी देखबै छी सुती? हाँ। अभी कभी दुगो नौकर राख लेबै। अभी कभी एते दिन सब दुगो नौकर छलै तै खातिर नहीं रखै छलै। ए नौकर, अहाँ घर में बियाह कऽ ले तऽ ककरी नहीं खाए लागी? अहो भाई, घर के लोग ने शासन जमैने रहे। हाँ, तऽ हमरा पर के हुकुम चलात गए? आइ हमरा के कहे वाला सब? हमर बाप के घर है, बाप के। एहे शिक्षा पर बापे के घर में जिंदगी भर रही गेली, बुझलिए? हमरा त न मार छी, मुंह फाड़ देबो। दोसर घर में अहाँके बास नहीं होत, बुझलिए? हमरा दोसर घर में वासो नहीं करे के। हमर बाप के बड़ संपत्ति है, छो बाप के संपत्ति राख लेतियो। संपत्ति पर अहाँके घमंड हवा? हाँ। दोसर चीज पता नहीं हवा घमंड? नहीं, हमरा संपत्तिये पर घमंड है। संपत्ति पर जे घमंड कइने छी कि नहीं? हाँ। तो संपत्तिये के पुतहु बना लू, संपत्तिये के बेटा बना लू। हाँ, बना आ सब लू। चीज करू, बुझलिए? बना लेबै पैसा। चलिए, चलिए, तो वो तो हुआ भेटतै, नौकरो भेटतै, सब भेटतै। कथी बुझै छी तू? 17 प्रकार अपने बना के खाइबो। देखी, तू चीनी दऽ के दैया, अभी कभी हम 56 प्रकार के खेबै आ तू सब धमकी दै छी। देखी, हम नौकर के अखनिये बचबै छी कि नहि। हेलो, हाँ, हम सप्तरी वाली बजै छी। या ना, सुनू ना, हमर घर आओ तऽ अहाँ खाना बना के देब। आओ, हमरा खाना बना के देब 56 प्रकार। ए, तोरा बाप के नौकर छी हम खाना बना के देबा? बाप के नौकर? पैसा देब ना अहाँके? पैसा। नहीं चाही अहाँके पैसा। नहीं चाही पैसा? कते लेबै अहाँ? 10,000, 10,000 महीना के देब। अहीं के 20,000 देब। एबे हमरा लग खाना बनबा? हम 20,000 तक नहीं आबै छियै। अच्छा, बना दियौ खाना। देखी, हमरा लग बेसी नहि अथी कर, नमहरी जतो जोत से। नौकरो नहीं पूछे है, आब सोच लू केहन दिन चला। हे हे, ओहन बात नहि बाज। हे, नहि बनेबै तऽ नहि कोनो बात। ले रख फोन। नौकरो नहि ई अथी करे हे। कही बोलू, नहि बना देब खाना, जाइ छी होटल मे ने हेतै नौकर सब, नहि होतै तऽ होटल से खाना ऑर्डर करेबै आ तब खेबै। एकरा आरके कथी बुझाइ है? आइ बुढ़िया भुखले रहि जेतै? भुखले नहि रहबै, खेबै, होटल से लाबि कऽ खेबै। तेना तेना घर में करे छलै माय गे बुढ़िया हमर। भने चलि एलै बेटी, भने चलि एलै, भने ओकर घमंड फुटतै करकिया के। खुश रह। कैला चले ले? कैला? कथी भेलौ? ओकर घर नहीं से नहीं आबि सके हमर बेटी। टेंशन में बुझाइ छौ रे गै कथी बनल बुआ ओ बाबू नहि देखलो तूहो गेल रह तऽ केना केना बुढ़िया करै अजीबे अजीबे करी एकरा धन के तते घमंड है हम छोड़ि छाड़ि कऽ चलि एलियै हम कहलियै अहाँ अपन धने से कीन लू पुतहुआ हम नहि रहबै घरमे ठीक है बेटी भने चल ले तू जब दुख दै छल तऽ केना रहते ओतऽ एक महीना तऽ रह अपन बात करते ने गार्जियन हमरा से बात करते एक महीना नहीं 6 महीना अपन बेटी के रखबै, साल भर तऽ रखबै। बियाहो कर दिन में कहली से छोड़ दी पोरका बियाह कराबै तऽ लट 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 के बियाह करा देबै धरफड़ में नहीं, लेकिन हम बेटी के हम तही रखबै आब नहीं तऽ हम बेटी दुख झेला लागि घर में। होटलो वाला के कहलिए हमरा ई खाना चाही तऽ होटलो वाला नहीं देलकै यऽ। कहलकै बोलू अपन व्यक्तिगत होटल खोलि लिअ तकर बाद अपन फरमाइश के हिसाब से खायब। आब हम होटल खोले लए जाउ अपना खातिर जाइ छी। जेहनो छलै हमर पुतहुआ तऽ हमर हिसाबसँ हमरा करि कऽ दै छल, कनि बेसी कऽ देलियै तब ने हमर पुतहुआ सबके मनमे दुख लागि गेलै। कहियो काल जेना हमर मन हेतै तेना हमरो पुतहुआके मन हेतै। जाइ छी कोनाके मना कऽ लेबै। ए मैंने कैला ए जते दिन हमरा बेटी के मन करते रहते ओते दिन रहते। समझी? फोन करते ओकरा। नमस्कार नमस्कार समझी। नमस्कार। केना कैला अपने ले एलियै यऽ कहलियै हमर पुतहुआ रुसि फूलि कऽ चलि एलै यऽ हमरे गलतीके कारणसँ है। जेना सुन छोड़ कैलो ओते पिता गेल है बुझलियै, कनि हम बेसी करि दिअ ने। माँ यहाँ बेसी नहि ओहू से बेसी करै छलियै बुझलियै। हमहूँ अपना घरके नहि बड़ दुलारी बेटी छलियै, लेकिन अहाँ घरमे जाकऽ नौकर बनि कऽ रहि गेली। कथी नौकरे बना लागी हमर बाप अहाँ घरमे बियाह कऽ देलक? नहि नहि कैले नौकर बनेले बियाह कऽ देलक। हम कथी सोचियै जेना हम हुकुम जेना जेना चलियै तेना तेना सब हमर हुकुम पर नाचे। दिन राति हमरा सबके पीटी छलै। हुकुम हाँ बड़ नीक बात पहले सब कुछ बड़ नीक। हुकुम चलाओ गलत करे तब मारू पीटू हम कतु कहब तब आई आई बच्चा सही करे तब अहाँ कहने लूट लियाबै छियै झटियाबै छियै। हे कनिया हे माफ कर दा, हम बड गलती केली। बेटो सुनलकै तऽ बेटो हमरा बड बात कहलक। हमरा अगाड़ी हाथ नहीं जोड़ू, अहाँके हम सब दिनसँ आदर कैली बुझलियै, जे जे कहली से से कैली, लेकिन आदमी के हद से पार भऽ जाए तबे कोई कोनो एक्शन ली। आब आब हद से पार नहीं होतै, तोरो जे नीक लगतौ कि नहि से हम करबै बुझलऽ, लेकिन हमहूँ जे कहब। हम कथी बुड़बक छी माय से अपना से जेठ के जे नहीं नहियो बात के कहब सेहो कहबै, लेकिन दिन राति ओते टॉर्चर में कोई नहीं रहती। ना बाबा नहीं तोहर सास बात बुझि लेलकौ, गलती मान लेलकै ने। बूढ़ है बूढ़ ओकरो हेरलै, आब गलती उलती बता देतै। कनि तू सब बुधियार छै, तू सब मेंटेन के कर। नहीं नहीं समझी हमर सब दिन से ही गलत है, सब दिन से हमर बापो कहलकै हमर बाप लढौआ छलै तऽ हमरा राखि लेलकै बुझलियै कि हमरा सर संपत्ति दऽ देलकै, उहे घमंड में हम चूर छली। हम बुझै छी चस्कल बनिया चस्कल। लेकिन आब आब हम एज के साथ नहीं हम सब कुछ बुझि गेली, आब हम ओना नहीं करब। चलो बड़कियो के जाइ छी मना के लेबै तऽ एहने चलि एबै। चलू ने चायो पिउ ने तब कपड़ा लत्ता लऽ कऽ जाइ छी। समझी है अहाँ पठा देब, हम बड़की घरे जाइ छी मनबै लए ओकरो। ए वो भाई गेल है ओहो भाई गेल। कहू तऽ एना करबै तऽ केना रहतै घरमे पुतहुआ पुतहुआ बेटी हुए है। समझी हम बुझि गेलियै आब पुतहु जोका नहीं आब बेटिए जोका रखू। हाँ। आ अहाँ लग किया हम तरुआ बगरुआ करके खियाए। ए यौ भंटा खिबै छी हम नहीं जायब। नहीं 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 समझी अहाँ के एलर्जी हब नहीं नहीं खियाब भंटा। ए यौ, कॉफी नहीं पीबी चाय चाय कॉफी पीबी छी। कॉफी विदेश से मंगेने छियै बड़का कॉफी। हम कहली समधी वाला कॉफी पियब लेकिन हाँ आवाज हाँ आसिया। पियाब समधी कॉफी ले कनिया आबियौ हम जाइ छियै बड़की घर। देखली बुढ़िया के आखिर तऽ दिमाग खुले गेलै। आते दिन हम जे नहीं करती एहन हरकत नहीं तऽ कहियो नहीं खुलती।